नमस्कार, हम छी करिया कुमार आ हमरा संगे छथि मुख्यमंत्री लुट्टिस कुमार, बिहार सरकार। नमस्कार नमस्कार समस्त जनता बिहार के। लुट्टिस बाबू, 3 राज्य में बीजेपी बहुमत से जीत गेलै एहि पर अहाँ के की कहब अछि? लागैया हमर आब समय आबि गेल शायद। ऊपर जाय के की? अरे नहीं नहीं, पलटै के यार। एक बेर फेर से पलटि जाय के समय हमरा आबि गेल अछि यार। कियाकि हमरा समय जे छै से माहौल अनुकूल नहीं बुझा रहल अछि यार। 3-3 राज्य में जे छै से कांग्रेस के सुपड़ा साफ भऽ गेलै। फेर से पलटि जेबै यौ। ई इंडी गठबंधन वाला सार सब एक सीट नहीं लड़ा देलक मध्य प्रदेश में। कहलक कि महिला सब अहाँ के वोट नहीं देत। से किया यौ? अरे हम जे जनसंख्या नियंत्रण वाला भाषा नहीं देने रहियै विधानसभा में कि अंत में बाहर निकाल के फेंक दे वाला, ओ वाला भाषण हमर रैली में प्रोजेक्टर पर चलबे के धमकी देवे लगल सार सब विपक्षी। ऐसा पहिने कि ओतुका महिला सब हमरा अंत में बाहर निकाल के फेंक दे, हम अपने निकल गेला। खैर ओकर बाद अहाँ की कहलियै? मस्त कान में एयरफोन लगेला आ भोजपुरी गीत सुनाइत पटना पहुंच गेला। देवरा वाला गीत जे छौ वएह गीत सुनाइत। अच्छा मुख्यमंत्री श्री लुट्टिस बाबू, भोजपुरी गीत के जतऽ तक बात करी, बिहार में लगातार अश्लीलता फैल रहल छै। ऐसे बिहार के बदनामी सेहो भऽ रहल छै। पूरा देश में जे छै से सब देखे रहल छी अहाँ सब। एहि पर जे छै से अहाँ की कह चाहबै? अहाँ की सोचै छियै एहि के बारे में? विदेशी भौजी आबि रहल छौ तोहर सबके बहुत जल्द। यह भोजपुरी गीत के कारण सुन ले, बहुत जल्द। से कोना यौ मुख्यमंत्री जी? अरे भाई, एक दिन दिल्ली में भोजपुरी गीत सुनैत रही ईयरफोन लगा कऽ कान में, तो मोदी जी कान में ऐसा ईयरफोन निकालि लेला आ सुनऽ लगलखिन। तहने से हुनकर मूड बनि गेलनि आ इटली के प्रधानमंत्री संगे रील सब वायरल भेनाइ शुरू भऽ गेलै इंस्टाग्राम पर। तहने से ने बहुत जल्दी तोरा सबके खुशखबरी सेहो भेटतौ। से अहाँ के केना बुझाइए? राजीव गांधी जी सेहो भोजपुरिया गीत से इंस्पायर भऽ कऽ इटली वाली काकी के लऽ एलखिन ना। आइ देखै छै हुनकर प्रोडक्ट पूरा देश के मनोरंजन कऽ रहल छै। ओ my God, Bhojpuri गीत के एतेक प्रभाव छै यौ। अरे भाई, रशियन सब रील बना रहल छै यार भोजपुरी गीत सब पर। की बात करे छै करिया तू? अहाँ के हिसाब से बिहार में कतेक बदलाव एलै से कहू मुख्यमंत्री जी? मतलब केना अहाँ के लागि रहल है बिहार बदलि रहल छै? आइ से 15 साल पहिले जंगल राज चलैया, मुदा हमर लुट्टी सरकार बिहार के कंट्रोल जहन से हाथ में ले लिया हम सब, तहिया से मंगल राज शुरू भऽ गेलै। आब सब जंगल में जाकऽ मंगल मनबै छै। राजगीर के जंगल से लऽ कऽ राजनगर के जंगल तक कोनो जंगल में घुसि जो, 10टा छपरी सब तोरा सबके जंगल में मंगल मनबैत भेटे जेतौ। खैर ई तऽ मंगल के बात भऽ गेल, बुध बृहस्पति का की प्लान अछि अहाँ के? बुध बृहस्पति का हमर कनिया के 16म जन्मदिन, सॉरी 16म बरखी छै, तऽ हम जे छै से वएह खुशी में होटल राय विलास बुक केने छियै यार। अरे बरखी में होटल बुक केने छियै? ओहो राय विलास होटल? अरे भाई, ओतुका दारू मस्त होइ छै यार, मस्त मजा आबि जेतौ तोरा। लेकिन दारू तऽ बंद छै ना बिहार में? जनता के लेल दारू बंद छै, जनता के लेल। अरे हम सब तऽ नेता भेलियै ना, हम सब तऽ पिए सकै छियै यार। रौ बॉय, खैर ऊपर से 3-3 टा राज में सुपड़ा साफ भऽ गेलै हमर सब गठबंधन के। 1-1 पैक तऽ ओहो के गाम में बनै छै ने यार करिया। ओना बिहार में एगो और समस्या छै मुख्यमंत्री जी, और ई बहुत गंभीर समस्या छै बिहार के। ई सबसे गंभीर समस्या छै बिहार के। समस्या केहनो रहे, दारू जेना जड़ से नहीं खत्म कर दिलिए तो हमरो नाम लुट्टी सरकार नहीं सार के समस्या के नाम तक। एक्चुअली एहि राज्य में बहुत युवा सबके बियाह नहि भऽ रहल छै। बहुत युवा सब जे छै से नल्ला कुमार जे छै से घुमि रहल छै, जे छै से बियाह नहि भऽ रहल छै यार बहुत युवा सबके। सार करिया सीधा सीधा कही ना कि तोहर बियाह नहि भऽ रहल छौ तऽ समस्त जनता समस्त बिहार के युवा के किया लपेट रहल छी अपना संगे सार। हाँ तऽ हमहूँ बिहारिये युवा छियै ना, कतौ देखियौ ने कतौ जुगाड़ यार लुटिस बाबू। सरकार चला रहल छियै शादी.com नहीं सार बेचना बेटा। बियाह के लेल एगो अलग से मंत्रालय बना दियो ना, रंडुआ मंत्रालय। आइडिया होना ठीक छो यार, चुनाव में बढ़िया फायदा हेतै एकर। हर रैली में वादा करबै कि हर क्षेत्र में जतेक छोरा सब कुमार छै सबके रंडुआ मंत्रालय के तहत दूगो के रसियन बियाह करायल जेतो। तै दुआरे सिर्फ बाण छाप पर वोट दही तू सब, सिर्फ बाण छाप पर। वएह दुआरे तऽ कहि रहल छी यार लुटिस बाबू, बात बुझियो ने। काल्हे हम मंत्रिमंडल के मीटिंग में ई बात उठेबै। रुक जो करिया, तू शांत रह, एकटा बिल तैयार करै छी रंडुआ बियाह नाम सँ, तू शांत रह। आब काल्हे हम मंत्रिमंडल में ई बात के उठबै छियै। ई भेल ने बात, वाह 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 वाह, यह उम्मीद रहे हमरा बिहार सरकार सबसँ। तू टेंशन नहीं ले करिया, विधानसभा में एको गो नेता ई बिल के खिलाफ बजलै तऽ मुँह थकैच देबै पलट कऽ सबके सार सबके। धौ मुख्यमंत्री जी, अहाँ एतऽ बैसल छियै? ओतऽ विधानसभा में मारपीट भऽ गेलै, विपक्षी नेता सब स्पीकर साहब के जांग से ऊपर हबैक लेलकनि है यार। इस सार विपक्षी जन्मल नेता सबके बहुत दिन से नहीं किछ कहलियै तऽ बहस गेलै सार सब। कहता बेचारा स्पीकर साहब के फोन भुला देलकनि यार, बेचारा हुनकर ओहिना जे छै से बेचारा विधानसभा में प्लास्टर पर गरई माछ जेना छरपटा रहल छथि यार। डॉक्टर सबके सिक्योरिटी वाला सब अंदर जाए नहीं दऽ रहल छै। बेचारा स्पीकर साहब के हबक किया गेलनि फोन पर कहू तो? अरे भाई, मुख्यमंत्री साहब के गैर मौजूदगी में दारू शुरू करे वाला बिल जबरदस्ती पास करवा लगले यार। स्पीकर साहब साइन करे से मना कर देलखिन बिल पर, वह पर सबटा विपक्षी नेता सब मिल के जत्ता तत्ता दांत काटि लेलकनि है यार। सब नेता सब मिल के दांत काटि लेलकनि है। राव राव भाई, कते नेता तोरा हिसाब से दांत कटलकनि है? अरे 200-250 दांत के निशान छलनि, कम से कम 10-12 टा नेता तऽ दांत कटने छै। करिया तू रोकता, हमरा समस्त विपक्षी नेता सबके कनि हिसाब किताब करबाक है। कहता स्पीकर साहब के फोन फुला देलकनि यार, कोन काल छलियै फोन पर हपकऽ के? दिल्ली में एखनो केंद्र में एखनो विपक्षी नेता के सरकार छै, तब बच कर रहब लुटिस बाबू। अरे हमरो गठबंधन तऽ बीजेपी संगे छै ने। oh, no. है, लेकिन अहाँ तऽ तपस्वी यादव संगे मिल के सरकार चलबै छलियै ने। अरे आई भोरे भोरे फेर पलटि गेलखिन ना मुख्यमंत्री जी। रौ बॉय, आब तपस्वी यादव सब विपक्ष में छै यार। आई भोरे भोरे गठबंधन तोड़ि देलियै यार, माहौल देखलियै ठीक नहीं छै, 3-3 राज्य में सुपरा साफ भऽ गेलै तऽ गठबंधने तोड़ि देलियै। जब आब तपस्वी यादव विपक्ष में छथिन। आ रौ बॉय के अहूँ के पलटै के लेकिन जवाब नहीं अछि मुख्यमंत्री जी। कखन विपक्ष सरकार, कखन विपक्ष के सरकार में आ सरकार के विपक्ष में पहुंचा देबै कोनो ठीक नहीं रहैया अहूँ के। कहू तऽ काल्हि आई भोर तक जे छै से लुटस्वी यादव जे छै से अहाँ सने सरकार में छलथि है, भोरे भोरे अहाँ जे छै से राजस्थान अथी मध्य प्रदेश आ छत्तीसगढ़ के चुनाव रिजल्ट देख कऽ हुनका विपक्ष में दऽ एलियनि, आ फेर काल्हि कोनो राज्य अगर कांग्रेस जीत जाइ छै फेर अहाँ हुनका सरकार में लऽ एबनि। मतलब पलटै के एकटा सीमा होइ छै मुख्यमंत्री जी। स्पीकर साहब के दिल्ली लऽ जाय पड़तै, जल्दी चलियो ना मुख्यमंत्री जी। स्पीकर साहब के दिल्ली लऽ जाय पड़तै। अच्छा हाँ हाँ, चल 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 चल।